अपन परिचय दऽ देबै। हम संतोष कुमार झा, वार्ड 28 के प्रत्याशी पुत्र छी। एहिबेर के कोन मुद्दा पर मे अहाँ सबके? एहिबेर मुद्दा छै विकासके, एहिबेर मुद्दा छै शिक्षाके, एहिबेर मुद्दा छै स्वास्थ्यके। जे हमरा वार्ड 28के अन्दरमे एखन तक अंग्रेज जमानासँ जे रोड छै, कए गो नहि बनलै हँ नगर क्षेत्र भेलाके बादो 10 साल। आओर एगो धेरुक पंचायत छलै हन, जे पंचायतमे बहुत चीजके कमी छै। एहि स्वास्थ्यके लिए जे छै, उपस्वास्थ्य केन्द्र नहि छै, पोस्ट ऑफिस एकटा नहि छै, 10मा तक इसकुल एगो नहि छै, एको गो मेन रोडमे नाला नहि छै। जे रोड बनलो छै, ओ भ्रष्टाचारके मे डूबि गेल छै रोड। सब रोडपर डाँड़ बराबर पानि लागै छै, सब गलीमे अतिक्रमण छै। एहि सबके मुद्दापर जे छै से हम युवा एक साथमे आबिकऽ अपना विकासके लिए जे छै से वोट माँगि रहल छी। अगर अहाँ जीत के क्षेत्रमे आबै छियै तऽ सबसँ प्रमुख अहाँके कोन मुद्दा रहत? सबसँ प्रमुख मुद्दा रहत कि हर रोडके जे छै से पक्कीकरण आ नाला, ई पहिला मुद्दा छै, किएकि एहिके कारण आबादी बढ़ल जाइ छै। आओर हमर गाँव एहन छै जे बीचमे सँ जे छै कमला जी निकलल छथिन, ताहिके बादो हमरा अहाँ धेरुकमे जे छै सर्वे कऽ के देखबै जे हरेक रोडपर एक डाँड़के पानि लागै छै। ताहि दुआरे सबसँ पहिला हमरा रहतै जे रोड आ नाला। दोसर हमर सबके मुद्दा रहतै जे हमरा पंचायतके अन्दरमे 10वीं तक एगो इसकुलके निर्माण होइ, जे हमरा इसकुल गाँवके बच्चा पढ़ि नहि पाबैए इसकुल दूर होनेके कारण। बहुत बहुत।